सेहो छीन लेलकै साउस नहीं भाई सीन नहीं खीन छीन छीन पूरा हमर साई देलकै मोबाइल मोबाइल हमर हमर साई देलकै मोबाइल नोकिया नहीं साई देलकै नहीं हमर साई किने देलकै मोबाइल नोकिया आ हमर हमर साई किन देलकै मोबाइल नोकिया सेहो छीन लेलकै साउस भई खोखिया जाइ छियै थाना केस करेला दाइ गे जाइ छियै थाना केस करेला दाइ गे जाइ छियै थाना केस करेला आ, हमर साही किन देलकै मोबाइल नोकिया सेहो छीन लेलकै साउस भई खोखिया जाइ छियै थाना केस करबै सखी गे जाइ छियै थाना केस करबै सखी गे जाइ छियै थाना केस करबै इएह पर में अहाँके साउस गुस्सा होथुन गुस्सा भऽ कऽ कहते गे गे सचिनही गे तू कहाँ चललीही कहते गे गे जाइ छियौ तोरा ऊपर केस करै ले पिछला बेर पंचायती बैसेलियौ नटिनिया तू साउस नहि मानले आइ तोरा ऊपर में केस करबो थाना पुलिस एतौ आ तू जे हमर नोकिया मोबाइल छीनले हन से तोरा दिअ पड़तौ कियाकि ओ तोहर नहि हमर सैके देल रहए बीकानेरसँ हमर साँइ भेजने रहए जे हमरासँ अहाँ बतियाएल करब बुझलियै आ दिल के हाल कहल दिल के हाल कहल कऽ एतबे नहि हम अपन जे छै से बाबूके आइ बजा रहल छियौ सेहो नहिरासँ आइ बाबू हमर पंचायती करतौ आ बाबू जे छै से फैसला करतौ कि एहि घरमे तू रहबही कि हम धड़ाकसँ तोहर साउस कहतौ कि जे गे गे सचिनही गे हमहूँ अपन भाय बाप सबके बजेलियै हन सात भायके हमहूँ जे छै से खानदानके एकलौता बहिन छियै सब भाय हमर एतै बाबू एतौ आ काटि कऽ मौगी तोरा राखि देतौ धड़ाकसँ अहाँ कभी गे गे हम लत्ती फत्ती छियै जे हमरा काटि देतै काटै वला के हिम्मत चाही हौसला चाही अहाँ जे रहबै बैसियौ अहाँ एहिमे साउस जे छियै से साउस अहाँ हिनका कहबै कि स्टार्टिंग जे हेतै तऽ ई कहथिन कि जाइ छियै थाना केस करै लए तऽ कहथिन तू तब जाकऽ ई जब गाना हिनकर खतम हेतै तब अहाँ कहबै कि तू थानामे केस कर कोर्ट कचहरी कतौ जो लेकिन ई नोकिया वाला मोबाइल जे छै कतई नहि देबो कियाकि तोहर हमर कियाकि तोरा जे साँइ देलको नोकिया मोबाइल तऽ हमरो बेटा देलकै तोहर साँइ बादमे हेतौ लेकिन ओ बेटा हमर पहिले छै अपना कोखसँ अपना बेटाके जन्मेने छियै कहतै कि तोरा बेटाके अगर एतबे तोरा माय लए फिकिर छलै तऽ तोरा नहि दऽ कऽ जैतौ गे हमरा किया देलकै हमरा किया गे? देलकै हमरा दऽ कऽ गेलै कि जे हम ये हयै राति बिराति कोनो मर इमरजेंसी है तऽ बतियाब बीकानेरसँ हमर सएह कमा कऽ दूगो पैसा के अथी कऽ कऽ उपार्जन कऽ कऽ तब हमरा नोकिया मोबाइल देना से तू छीन ले छीनले हन जे हमरा से बुरा क्यों नहीं होता ये भाई चिन्ही गे तोरा देख लेबो गे हाँ धराक तऽ कभी हम तऽ भाई चिन्ही छियै लेकिन तू तऽ सएह चिन्ही छिही कि सएह के खाली चिन्है छिही बियाह कऽ देलियै के मतलब कथी हमर बेटा तोहर भऽ गेलौ एँ हमरा तऽ हँ ई तोरा कखनो जे तू चाहबी हमरा बेटाके अथी पर मे राज करी से किछो नहि तऽ धराक से अहाँ कहबै गे एहन बात छौ तऽ तोरा बेटाके किला पर हमही राज करबो हमही राज करबो हमही राज करबो धराक से तू कहबी कि हमरा बेटाके किला पर मे तू राज करबही गे हैं हमरा बेटाके किला पर राज करबही आइ हम अपन बापके पंचायतीमे बजेलियै हन हम अपन भाईके सतभैयाके बजेलियै सतभैया सात गो भायके अकेला बहिन छियै दुलारू राज फूल कुमारी चंद्रवती हम भेलियै हमरा देह पर आँचो एतौ तऽ हमर बाप माय एतौ भाय आ ओ जारि देतौ तऽ तू कहबी गे हमहूँ चंद्रावती हमहूँ कलावती हमहूँ मायावती हमहूँ सोनवती हमहूँ जे छै से चंद्रवती छियै आ हमरो देह पर खरोच एतौ तऽ हमरो बाप जे छै से ओ जारि कऽ राखि देतौ घरके जड़ देतौ आ सिलौठी लेके मसाला के जैसा पीस देतौ आ देखिहे तू कहिहे हम अपन सैं के किला पर हमही राज करबै हमही राज करबै हमही राज करबै ई तोरा कहै के बुझौ हँ हमरा साईं किने देलकै मोबाइल नोकिया सेहो छीन लेलकै साउस भाई खोखिया जा छियौ थाना केस करेला नहीं नहीं ताल में ओ हमरा गिन देलकै साईं मोबाइल नोकिया आ से हो छीन लेलकै साउस भाई खोखिया जाइ छियै थाना केस करबै सखी के जाइ छियै थाना केस करबै जाइ छियै थाना केस करबै सखी के जाइ छियै थाना केस करबै देखिए ताल में गेबही ने तऽ पीछे में रिदमो म्यूजिक लगा सकैया एडिटिंग में हमर साउस गिने देलकै मोबाइल नोकिया सेहो छीन आ सेहो छीन लेलकै साउस भाई खोखिया आ जाइ छियै थाना केस करबै सखी गे, जाइ छियै थाना केस करबै सखी गे, जाइ छियै थाना केस करबै। ठीक छै, तू केस कर, फौजदारी कर, लेकिन नोकिया मोबाइल तऽ जे छै से हमही रखबै। गे गे भैचिन्ही, गे भैचिन्ही, हम अपन साहे के किला पर हमही राज करबै, हमही राज करबै, हमही राज करबै। ई डायलॉग तू बजबी ने ताहिके बाद मूवमेंट जमतै। इएह बीच में तोरो बाप एतो, एकरो बाप एतै, आ तब जाके एहिमे ई एतै कि खबरदार कनिया, अहाँ अपन अथी में रहू, झाट बाट से एकदम जे छै से काबू किल्ला लऽ कऽ अहाँके ठोकि बजा कऽ अनने छी। अहाँ ने हमरा बेटीके अथी बहिनके बसेने छी, सॉरी बेटीके, अहाँके हमर बेटी बसेने यऽ, ताहि दुआरे अहाँ हमरा बेटीके जे छै से अथी करबै। अहाँके रहत डायलॉग, की कहबै अहाँ? डायलॉग बजियौ राजू जी, सुनाइए। आओ यहाँ पे खड़ा होकर रिहर्सल कीजिए। खबरदार कन्या, सात भैयारी के, सात भैयारी के एकटा बहिन छै, यानी हमर बेटी, बहुत सुकुमार बेटी हमर अइ। खबरदार कन्या, अहाँ बाजि नहि सकै छी। सात भाय पर एगो हमर बहिन अछि, बुझलियै कि नहि? भाई रहते मान लिअ, हाँ, सात भैयारी के एकटा इकलौता हमर बहिन अइ। सात भैयारी के इकलौता हमर बहिन अछि, बुझलियै कि नहि? आ तेकरा ऊपर अहाँ शोषण आ दमन हैं? करबै से चलऽ तेकरा नहि देब। ऊपर अहाँ शोषण और दमन करबै, चलऽ नहि देब, और हम चलऽ नहि देब। सीधा फरसा निकालब आ चरसा टानि लेब, चरसा। सीधा फरसा निकालब आ चरसा टानि लेब। धराक से हिनकर बाबूजी ओतऽ एथुन मंगला ए बाबू। खबरदार, हाँ। की अहाँ बजलू हमरा बेटी के बारे में? सात गो हम सही हाँ। बाज, हाँ। सात गो बेटा पर से एके गो फूलवती, चंद्रावती, सोनवती, लालवती। मायावती, लालवती, इंद्रावती। गंगा, कमला से मंगली राशन सन के हमर बेटी, हमर परी जे छै से हमर एलखुन हन। आ तेकरा ऊपर में शोषण जे अहाँ के बहिन कर रहल या, यानी एकर साउस जे करै छै, चलऽ नहि देबै। आइ हमर जमाय बीकानेर से कमा कऽ ओतऽ से नोकिया मोबाइल देने छलै कि हमरा साथे बतिया, से नोकिया मोबाइल किया छीन लेलकै? धड़ाक से इंस्पेक्टर साहब एथिन जादूवत और जादूलाल, ई एलखुन जादूलाल, धड़ाक से कहेगा हाँ फटाक से गोली मार देंगे। एको बार जो कोई हिला डोला तो फटाक से गोली मार देंगे। डायलॉग बोलो। कोई बार कोई बोला तो फटाक से गोली मार देंगे। नहीं, पूरा टाइट में बोलिए। टाइट में। एको बार कोई बोला तो फटाक से गोली मार रुको, देंगे। इसको पहले इधर रखो, इधर रखो, इसको टांगो तो हाँ। पीछा। ऐसे एको टांगो बेर तो। अगर जो है कोई आवाज निकाला तो फटाक से गोली मार देंगे। हाँ। हाँ, बोलो तो। बोलो। एको बार कोई बोला तो फटाक से गोली मार एको देंगे। बार कोई हिलेगा तो फटाक से गोली मार देंगे। एको बार कोई हिलेगा फटाक से गोली मार देंगे। गोली मारैये किया त ई सरवा के मारू, क्या कि सात भैया गोली मारैये गया त ई सरवा के मारू, सात भैयारी के भैयारी एगो मर जेतै त छह गो बस। अरे गोली मारे के है तो एकरा मारू, एकरा। आप पर एक गला खा मारेला। अहाँके पहिले कहलक मारे। फेर ओकरा पर नहीं, अहाँ पर नहीं कहलक मारै लए। ई जे छै एकरा उठा लियौ पैर में। हाँ। हिंदी बोलो। नहीं, केकरा मारे के छै नहि मारे के छै अहाँ सिखेबै, जेकरा मारे के छै ओकरा सटाक से मारि देबै, बुझबै थोड़े जे मारे छै कि फटाक से गोली नहि। मारि देबै। कहियौ, हाँ, केकरा मारे के छै अहाँ सिखायब हमरा? ककरा मार के अहाँ हमरा सिखायब? जेकरा मारे के छै सटाक से गोली मारि देबै। जकरा होतै मारे के फटाक से गोली फेर हमरे गोली मारि देब। ए? फटाक से मार देब। धड़ाक से उम्हर से अहाँ के जे छै से हेड इंस्पेक्टर एथिन, खबरदार मोसरीलाल, मोसरीलाल यादव, तुम किसी को गोली नहीं मारोगे क्योंकि गोली महंगा है। कैमरा चार्ज कीजिए ढोरबा इंस्पेक्टर पर, ताली से स्वागत कीजिए ढोरबा इंस्पेक्टर पर। कैमरा ले जाइए ढोरबा इंस्पेक्टर पर, आइए ढोरबा इंस्पेक्टर जी। अटेंशन! टो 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 टो। टो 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 टो। टो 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 टो। मोसरीलाल! आय सेक्रेटरी साहब। दूसरी लाल जी सर, ऐसे सैल्यूट मारो, सैल्यूट मारो। हाँ, बोलो कहो मोसरीलाल। ऐसे ऐसे ऐसे। मोसरीलाल! Yes sir. हाँ। कहाँ था तुम? सर ये पर था। नहीं नहीं नहीं, सही है, ये पर था। तऽ श्रोता बंधु, अहाँ सब देख रहल छी वीडियो। आब पूरा जतेक हमर कलाकार सब छथि सब तैयार भऽ चुकल छथिन, आब शूटिंग के तैयारी भऽ चुकल है। अब हम सब जाइ छी शूटिंग लोकेशन पर और शूटिंग शुरू करब। अखुनका जे छै जे वीडियो बनऽ वाला यऽ, बहुत ही इंटरेस्टिंग वीडियो बनऽ वाला यऽ। जहिना एकर मतलब मेकिंग में अहाँ सब देख रहल छी जे हंसी मजाक चलि रहल यऽ, इहो सब ज्यादा मजा एतै जखन ई वीडियो के अहाँ देखबै चैनल पर में, ततेक मजा आयत जे हंसैत हंसैत अहाँ सब लोटपोट भऽ जेबै। कियाकि एकर टाइटल छै हमर साई कीन देलकै मोबाइल नोकिया आ सेहो छीन लेलकै साउस भाई खोखिया, थाना में जाकऽ केस करबै। थानामे केस दर्ज हेतै, ढोरबा दरोगा एथिन और इंसाफ करथिन, कियाकि नोकिया मोबाइल ई मतलब ललमुनिया के पास जेतै कि रानी जी के पास हेतै, यानी कि साउस के पास हेतै कि पुतोह के पास हेतै, और ई मोबाइल कतऽ जमा हेतै से देखल जाय अगला वीडियो में। तब तक के लेल जाय के इजाजत चाहै छी। जय मिथिला, जय मैथिली।